आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके पढ़ाबै वाला छी चौथा चैप्टर मैथिली के जे गदखंड के चौथा जे चैप्टर अछि राष्ट्रीय एकताक महत्व, जकर वस्तुनिष्ठ प्रश्न और सब्जेक्टिव प्रश्न वस्तुनिष्ठ प्रश्न और सब्जेक्टिव प्रश्न हम लऽ कऽ आयल छी। अहाँ सब अंत तक बनल रहब और बता दी कि ई पीडीएफ के अहाँ सब जे छै हमर टेलीग्राम चैनलसँ डाउनलोड कऽ सकै छी, जकर लिंक हम डिस्क्रिप्शनमे डालि दै छी, नहि तऽ ये देख लियौ टेलीग्राम चैनलके नाम छै success with K D sir, search करबै टेलीग्राम पर ई पीडीएफ अहाँके मिल जायत। नहि तऽ अहाँ सब की करू, एक कॉपी निकालि लिअ और कॉपी पर एकरा नोट डाउन करैत जाउ, ठीक छै। तऽ चलू पहिला क्वेश्चनसँ स्टार्ट करै छी। जेनाकि अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत, पहिला क्वेश्चन छै, चारिटा के ऑप्शन छै, कियाकि एहिमे कनि गड़बड़ा गेल छै, अहाँ सब कनि मैनेज कऽ लेब। पहिल क्वेश्चन छै कि कुमार गंगानंद सिंहक जन्म कतऽ भेलनि? तऽ अहाँ सब याद राखब कुमार गंगानंद सिंहक जन्म पूर्णियामे भेल छै, श्रीनगर पूर्णियामे। जेनाकि अहाँ सबके पता हैत कि हिनकर जन्म 1898 ईस्वीमे भेल छलनि, ठीक छै। आगाँ चलू, आगाँ अगर बात करी कि मैथिली महासभाक स्थापना कहिया भेलनि, तऽ याद राखब 1910 ईस्वीमे। कहिया भेलनि? 1910 ईस्वीमे। ऑप्शन कहाँ देखाइ छै? हाँ, ऑप्शन नंबर डी भऽ जायत, ऑप्शन नंबर डी भऽ जायत, ठीक छै। अगला क्वेश्चन देखियौ, तेसर नंबर क्वेश्चन छै कि राष्ट्रीय एकताक महत्व शीर्षक लेखक के छथि? कुमार गंगानंद सिंह छथि, कुमार गंगानंद, ठीक छै, याद राखब कुमार गंगानंद, ठीक। अगला क्वेश्चन छै कि चीन भारत पर कहिया आक्रमण केलनि? तऽ याद राखब 1962 ईस्वीमे जे छै चीन भारत पर आक्रमण केलनि 1962 ईस्वीमे, ठीक छै। चलू आगू देखै छी। अगला क्वेश्चन के अगर बात करी राष्ट्रीय एकताक महत्व कोन प्रकारक निबंध अछि? तऽ याद राखब विचारात्मक निबंध अछि। बतौने रहिए इंट्रोडक्शन वाला जे लेखक के परिचय वाला जे हम वीडियो बनौने छै ओहिमे बतौने रहिए विचारात्मक निबंध छै, ठीक छै। अगला क्वेश्चन देख लिअ। अगला छै कन्याकुमारी। कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि? तऽ याद राखब दक्षिण भागमे। कोन भागमे छै? दक्षिण भागमे। अगर हिमालय के बारेमे पूछते तऽ हिमालय कोन भागमे भऽ जायत यौ? तऽ उत्तर भागमे भऽ जायत। कोन भागमे? उत्तर भागमे, याद रहतै ने। चलू आगाँ देखै छियै। अगला क्वेश्चन के अगर बात करी अगला क्वेश्चन के, तऽ अगला क्वेश्चन छै कि राष्ट्रीय शक्ति कोन बात पर अवलंबित अछि? जनसंख्या पर, एकता पर, सैनिक बल पर या युवा वर्ग पर? तऽ याद राखब एकर सही आंसर भऽ जायत, एकर सही आंसर भऽ जायत एकता पर। कथी पर? एकता पर भऽ जेता, एकता पर, ठीक छै। ऑप्शन नंबर बी यानी कि ख एकर ऑप्शन भऽ जायत, ठीक। अगला क्वेश्चन देखियौ, हिमालय हिमालय देशक कोन भागमे अछि? अभिये बतौलियै उत्तरमे छै। कोन भागमे छै? उत्तरमे छै। आगा क्वेश्चन के अगर बात करी अगला क्वेश्चन, तऽ भारत कोन बल पर स्वतंत्र भेल? तऽ भारत जे छै ओ हम सब जानै छी कि एकता के बल पर स्वतंत्र भेल। कोन बल पर? एकता के बल पर। अगला क्वेश्चन के बात करी कि भारत एकताक स्रोत कतऽसँ अबैत अछि? तऽ वैदिक कालसँ। कतऽसँ अबैत अछि? तऽ वैदिके कालसँ, ठीक छै। अगला क्वेश्चन देखियौ कि भारतक पैघ विशेषता की थिक? तऽ भारत जे छै, भारतमे जे छै विभिन्नतामे एकता अछि। ऑप्शन देखियौ कथी सब देल छै। धर्म प्राण नहि छै, ई नहि हैत। विभिन्नतामे एकता, चलू ओकरा देखै छियै। आदर्शवादी भावना, नैतिकता, पक्षपाती। Option number B is the right answer. विभिन्नतामे एकता, भारतमे अछि विभिन्नतामे एकता, याद राखब विभिन्नतामे एकता, एबेटा कर छै क्वेश्चन, ठीक छै। अगला क्वेश्चन देखियौ, राष्ट्रीय एकताक महत्व निबंधसँ की प्रेरणा भेटैत अछि? तऽ राष्ट्रीय एकताक महत्व निबंधसँ हमरा प्रेरणा भेटैया देश पर गर्व करी, एकता के शुद्ध करी, या फिर शुद्ध नहि छै, माफ करब, सुदृढ़ लिखल हेतै, एतऽ मिस्टेक भऽ गेल छै। विश्व शांति भावना जगाबी या देश बहुमुखी विकास करी। देखियौ ई चारूमे सबसँ अगर कहल जाय, सबसँ कहल जाय कि उत्तम ऑप्शन की हेतै, उत्तम आंसर की हेतै, तकर घ भऽ जेता देशक बहुमुखी विकास करी, ठीक छै। चलू अगला क्वेश्चन देखियौ। अगला क्वेश्चन छै महिषासुरक अत्याचारसँ पीड़ित देवता लोकनि किनका स्मरण केलनि? तऽ याद राखब ई केने छलनि किनका? तऽ माता दुर्गा के, दुर्गा के स्मरण केने छलनि। दुर्ग लिखा गेल छै, दुर्गा के, दुर्गा के याद राखब, दुर्गा के, ठीक छै। चलू आगाँ देखै छी। तऽ इएह एते छल ऑब्जेक्टिव क्वेश्चन। आब हमसब सब्जेक्टिव क्वेश्चन के बात करै छी, ठीक छै। तऽ अहाँ सब देख लेबै, इम्पोर्टेंट जते छलै हम बता देलियै। क्वेश्चन देखियौ, जेना सब अहाँ सबके देखाइत हैत प्रश्न उत्तर, प्रश्न उत्तर देखियौ 3टा क्वेश्चन छै, बुझि गेलियै, और तीनू के आंसर हमरा एकेटा लिखैके छै। विविधता में एकता विधायक, माफ करब, विविधता में एकता विधा, विधाक लिखब, विधाक, विधायक नहि, विधायक नहि, ई य काटि देबै। विविधता में एकता विधा तत्व के फरीच कऽ कऽ लिखू, ठीक छै। अथवा में दोसर क्वेश्चन देखियौ, भारत में विभिन्नता में एकता कोना अछि, इहो बात ठीक छै। अथवा फिर आयल छै विविधतामे एकता भारतक प्रमुख विशेषता थिक कोना। तऽ देखियौ तीनू जे क्वेश्चन छै ने गौरसँ देखबै अहाँ सब, बढ़िआँसँ देख लिअ, आओर तीनूके तीनूके उत्तर जे लिखबै अहाँ सब एक समान लिखबै, तीनूके आंसर एकेटा हेतै, बुझि गेलियै। तऽ देखियौ आंसर कथी छै। तऽ देखियौ कहि रहल छै कथी कि एकता राष्ट्रक महान शक्ति होइत अछि। हमसब जानै छी कि एकता जे छै राष्ट्रक महान शक्ति होइत कोना। कोनो माफ करी, कोनो राष्ट्र तखने पूर्ण रूपेण सबल होइत जखन ओकर विभिन्न अगम पारस्परिक एकात्मकता होइक। सामान्यतः मनुष्य रूप, रंग, जाति, धर्म, योग्यता, स्वभाव आदिमे एक दोसरसँ भिन्न रहैत अछि, मुदा ओहि सभमे एक प्रकारक आंतरिक एकता रहैत छैक। लेखक कहै छथिन कथी कि एकता जे छै ओ राष्ट्रीय महान शक्ति होइए, आ कहा मतलब कहलो गेल छै कि एकतामे बल होइत अछि। नहि, अहाँ सब बचपनोमे कहानी पढ़ने हेबै कि एकतामे बल होइ छै। कहै छै कि मनुष्य जे छै अगर साधारणतः अगर देखल जाय तऽ मनुष्य रूपसँ, रंगसँ, जातिसँ, धर्मसँ, योग्यतासँ, स्वभावसँ ई सबटासँ अलग रहत, ई सबटासँ अलग रहैत अछि। लेकिन जखन जखन हुनका सब पर कोनो विपदा अबैया या कोनो आंतरिक आपदा अबैया तऽ ओ सब एक साथ भऽ जाइया, एकजुट भऽ जाइया। ओ सब की भऽ जाइया? एकजुट। ओ एकता समान लक्ष्य दिस प्रेरित भऽ जाइत अछि, आओर ओ सब जे छै एकटा समान लक्ष्य दिस प्रेरित कऽ सब विभिन्नताके गौण बना दैत छैक। अहाँ आंतरिक एकता पर एकात्मकता राष्ट्रीय विकास आ सुरक्षा निर्भर होइत अछि। तऽ हमसब जनै छी कि एकते पर जे छै, आंतरिक एकता पर जे छै एकतामकता ओकर राष्ट्रीय विकास और सुरक्षा निर्भर होइत अछि। ठीक है, आगाँ देखियौ अगला क्वेश्चन के बात करी तऽ अगला क्वेश्चन छै कन्याकुमारी देशक कोन भागमे अछि। तऽ हमसब जानै छी कि कन्याकुमारी, अभी ऑब्जेक्टिवोमे पढ़लियै कि कन्याकुमारी भारतक दक्षिण भागमे अछि। भारत भौगोलिक एवं सांस्कृतिक एकताक प्रतीक अछि। याद राखब कन्याकुमारी दक्षिणमे छै और ई जे छै भारतक भौगोलिक और सांस्कृतिक के एकता के प्रतीक छै। कथी? कन्याकुमारी, याद राखब। अगला क्वेश्चन के अगर बात कयल जाय, अगला क्वेश्चन के बात कयल जाय तऽ अगला क्वेश्चन छै राष्ट्रीय एकताक महत्व प्रतिपादित करू। तऽ देखियौ ओहो के आंसर घुरा फिरा कऽ ओते देल जेतै, ठीक छै। तऽ लिखियौ ओकर लिखब आंसर कथी, तऽ राष्ट्रीय एकता कोनो राष्ट्रक हेतु सर्वश्रेष्ठ तत्व होइत अछि। हमसब जनै छी कि राष्ट्रीय एकता जे छै कोनो राष्ट्रके, राष्ट्रके मतलब होइ छै देश, कोनो देशके, कोनो देशके सर्वश्रेष्ठ, सर्वश्रेष्ठके मतलब भेलै महत्वपूर्ण, तत्वके मतलब भेलै कहि सकै छियै बल, कार्य से कहि सकै छियै। एकर अभावमे राष्ट्र पूर्णतः निर्बल भऽ जाइत अछि। हमसब जनै छी कि अगर एकताके अभाव रहतै तऽ राष्ट्र कथी भऽ जेतै? पूर्णतः निर्बल भऽ जेतै, कमजोर भऽ जेतै। निर्बल मतलब कमजोर भऽ जायत। ई तऽ सर्वथा सत्य अछि जे अभ्यांतरिक वा पारस्परिक, अगर बात कयल जाय, पारस्परिक एकतासँ राष्ट्रक विकास आ सुरक्षा निर्भर रहैत अछि। हमसब जानै छी कि ई सब आंतरिक विकाससँ राष्ट्रक विकास होइए, सुरक्षा निर्भर रहैए राष्ट्रक एकतासँ, आंतरिक एकतासँ, ठीक छै। आंतरिक एकतासँ राष्ट्रक विकास और सुरक्षा निर्भर रहै छै। राष्ट्रीय एकता कारणे देशक स्वतंत्रता, अखंडता आ सांस्कृतिक अक्षुण्ण रहैत अछि। पारस्परिक भेदभाव वा आपसमे फूट भेलासँ राष्ट्र पर संकट उपस्थित भऽ जाइत अछि। पारस्परिक एकतामे दरार पड़लासँ देशक पराभव तऽ निश्चित अछि। तेँ समस्त देशवासी से परम कर्तव्य होइत अछि जखन देशक स्वतंत्रता, अखंडता और जीवन यापन पद्धति पर संकट उपस्थित होय तखने राष्ट्रीय एकताक प्रति आत्मशक्ति प्रतिष्ठापन एवं संवेदन करी। मतलब कहैके मतलब भेलै कि जखन राष्ट्र पर कोनो प्रकारक, राष्ट्र पर कोनो प्रकारक जे छै राष्ट्रके प्रति कोनो प्रकारक विपदा अबैया तऽ हमर समस्त देशवासीके एकटा परम कर्तव्य होइ छै कि राष्ट्रके स्वतंत्रताके लेल, अखंडताके लेल आ जीवन यापन पद्धति पर अगर कोनो प्रकारके अगर संकट अबैया तऽ हमरा सबके एकजुट भऽ कऽ ओकरा ओहि समस्याके समाधान करबाक लेल तैयार रहबाक चाही। ठीक छै, इएह एकर आंसर छलै। आगाँ देखियौ अगला क्वेश्चन कहै छथि कि भारतक भौगोलिक एकताक वंदना कोन रूपमे कयल जाइत, लिखू। कहबाक प्रयोजन छै कि लेखक कहने छथि, कुमार गंगानंद सिंह कहै छथि कि एहि निबंधक माध्यमसँ राष्ट्रीय एकताक वंदना कयने छथि एवं समस्त भारतीय नयनक महत्वपूर्ण आचार ई काटि देबै, समस्त भारतीय नयनक महत्वपूर्ण आचार संहिता प्रति श्रद्धालु बनि राष्ट्रीय चेतनाक क्षितिज पर पसरल संस्कृति व सभ्यता लेल मानवके जागरूक रहबाक संदेश दैत अछि। लेखक कहै छथि कि राष्ट्रीय एकताके लेल जे छै राष्ट्रीय एकता रहलासँ देशक विकास होइए और अखर कोनो प्रकारके अगर देश पर कोनो विपदा अबैए तऽ हमरा सब गोटेके एकटा पुनीत कर्तव्य बनैए कि हिनका लेल हमरा ई कर्तव्य करबाक चाही। ठीक छै, आगाँ देखियौ। अगला क्वेश्चन छै कि राष्ट्रीय एकताक निबंधमे अयला नदीक सबके नाम लिखू। अगर कहल छै कि अहाँके जे चैप्टर अछि राष्ट्रीय एकताक निबंधमे कोन कोन नदी आयल छै ओ नदीके नाम बतबियौ। करब एहि चैप्टरमे गंगा आयल अछि, यमुना, सिंधु, कावेरी, गोदावरी, नर्मदा, ई सबटा नदीके जे छै राष्ट्रीय एकता निबंधमे नाम आयल छै। ठीक छै, आगाँ देखियौ। अगला क्वेश्चन के बात करी तऽ अगला क्वेश्चन छै भारतीय संस्कृति उदार व समन्वयवादी अछि कोना? समन्वयवादी कोना अछि? तऽ कहबै एहि बातक इतिहास अछि जे भारत पर कतेको बेर बाह्य आक्रमण भेल, ताहि आक्रमणक फलस्वरूप आन आन देशक ज्ञान विज्ञान कला कौशल आदि भारत पहुँचल। हमसब जनै छी कि सबसँ पहिले भारतमे के आयल, तऽ सबसँ पहिले भारतमे आयल पुर्तगाल। के आयल? पुर्तगाल। जखन पुर्तगाल आयल तऽ पुर्तगाल अपन जे छै अपन साहित्य विज्ञान सब जे छै कलाकृति जे छै ई देशमे जारी करलक। एतबे नहि, ओकर बाद फ्रांसीसी आयल, ओकर बाद डच आयल और अंतिममे अंग्रेज अबै छथि। ठीक छै, आगाँ देखियौ। ताहि सबके भारतीय संस्कृति अपना माटि पानिमे पूर्णतः समाहित कऽ लेलक। और कहि रहल छै कि हमरा देशक ई उदारता अछि, हमरा देशक ई कहि सकै छियै कि विशेषता अछि कि सबके गुणके हमर देशक जे माटि अछि पानि अछि ओ अपनेमे समा लेलक। उदाहरण स्वरूप अगर बात करी तऽ शिल्पक क्षेत्रमे गांधार शैली भेल, संगीतके क्षेत्रमे अगर बात करी तऽ मियाँक मल्लार या मियाँक टार्ड आदि राग तथा काव्यक क्षेत्रमे अगर बात कयल जाय तऽ नवीन नवीन प्रादुर्भाव भेल। और ई सब भारतीय संस्कृतिक उदार और समन्वयवादी दृष्टिकोण अछि और इएह सब जे छै भारतीय संस्कृतिके उदार और समन्वयवादी दृष्टिकोण मानल जाइत अछि। आगाँ अगर क्वेश्चन बात करी 7वां नंबर, बहुत छोट क्वेश्चन छै कि प्राचीन काल सँ आइ धरि भारतक की विशेषता रहलै अछि? तऽ कहब प्राचीन कालसँ आइ धरि भारतक विशेषता रहलै अछि एकर विविधतामे एकता के भावना। हमर भारत जे देश अछि जाहिमे विभिन्न रूप रंग ज्ञान विज्ञान धर्म जातिके लोग रहैए, लेकिन हुनका सबमे ई एकता पाओल जाइत अछि। जखन देशके प्रति कोनो समस्या अबैत अछि तऽ ओ सब एकदम ठाढ़ भऽ जाइए देशके सुरक्षा करबाक लेल। अगला क्वेश्चन छै सिस्टर निवेदिता महाभारतक सम्बन्धमे की कहने छथिन? अपन शब्दमे लिखू। बहुत आसान छै और एकरा लिखब की लिखब तऽ देखियौ लिखबै कि महाभारतक सम्बन्धमे सिस्टर निवेदिता कहने छथि जे महाभारत विशालकाय महाकाव्य अछि। हमसब जनै छी कि महाभारत जे छै एकटा विशाल महाकाव्य छै। और कहू तऽ अहाँ सब कमेंट करब कि महाभारतके रचनाकार के छथि, तऽ याद राखब महाभारतके रचनाकार छथि वेद व्यास। के छथि? वेद व्यास। ठीक छै, जे महान कहि सकै छै एकटा महान एकटा विशाल महाकाव्य अछि। एहिमे अगर बात करी एहिमे, एक मिनट कनि मोटा पेंसिल भऽ गेलै, एहिमे वीरताक वर्णन अछि, विश्व बंधुत्वक अतुल्य ज्ञान अछि और एकरेसँ विविधतामे एकताक भाव उत्पन्न करैक शक्ति भेटैत अछि। कहै छै कि भारतमे जे एकताके जे स्वरूप मिलैए ई एकरे देन छनि। भारतीय संस्कृति ई अद्भुत धरोहर अछि और भारत संस्कृतिके लेल ई महाभारत जे छै ई एकटा अद्भुत धरोहर मानल गेल अछि। ठीक छै, आगाँ देखियौ। अगला क्वेश्चन छै 9वां नंबर, कौरवक लक्ष्यक वर्णन युधिष्ठिर कोना करैत छथि से अपना शब्दमे लिखू। तऽ सबसँ पहिने बात कहबै कथी कि युधिष्ठिर कहै छथिन जे हम 5 भाइ छी, कौरव 100टा भाइ छथि। जखन कोनो बाहरी संकट अबैत छथि तऽ हम 105 भाइ भऽ जाइ छी। आ युधिष्ठिर इसी नहि नहि, माफ करू माफ करू, इसी नहि हेतै, इस नहि हेतै, एह लिखू, एहि एहि लिख लेब अहाँ सब, एहि एहि उक्तिसँ प्रेरणा भेटैत अछि जे देशक अन्दर हमरा लोकनि भनहि विविध धर्म सम्प्रदायमे बँटल होइ, मुदा जखन बाहरी संकट अबैत अछि तऽ सम्पूर्ण राष्ट्र एक भऽ जाइ छी। इएह चीजके प्रेरणा भेटैए। ठीक छै। आओर लास्ट देखियौ एहि चैप्टरके लास्ट क्वेश्चन। हमरा एहि लाइनके अगर अर्थ पूछल जाय, एहि लाइनके अगर अर्थ पूछल जाय, एहि पाँतिके अर्थ, तऽ कहबै कि एकर अर्थ होइए संग संग चलू, संग संग बाजू आ सभक चित्र एक एक रहै, जकरा हमरा लोकनिक आइ भावनात्मक एकता कहै छियै। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल कमेंट जरूर करब। अगर चैनल पर पहिल बेर आयल छी और अखन धरि हमर चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ हेँ तऽ सब्सक्राइब कऽ देबै और ज़्यादासँ ज़्यादा ई वीडियोके शेयर कऽ देबै। तब तकके लेल जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली।